माथ लगैया कि जेना पिराइया। पता नहि एहि कामक घरमे के भिक्सो लऽ कऽ भागि गेलै। सौंसे घर हेरलियै, कतहु नहि मिललै। माथ तऽ लगैया जेना दीदी छी, देखिए गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। की हाल खबर? ठीक छै, अहाँ आर ए ठीक बढ़िआँ? टाइमे नहि भेटै छै, ताहि दुआरे नहि अयली। कहैतियै जखनी कनिया अलै ने तखनिए अयती हम, लेकिन नहि अयलियै जे कहलियै कि जे एक अपने घरमे हुल हाँ छै आ जबै आ दीदी बैस हुलानी कहथिन तऽ हमरे बुरा लागि जायत, ताहि हम तऽ दुआरे समाद पठबै वाला छलहुँ कि जे भोर टोला के लोक अयलै गेलै आ ओ कनिया अभी तक किया नहि एलखिन हँ? कहलियै कि पुतोह नीक या ना? हँ, पुतोह तऽ बड़ हाँ। सुन्दर यऽ। ए, अन्हारो घरमे इज्जत करत लगै छै। देनी लेनी तऽ ई गाँवमे कि जते केकरो ने कि दोनी देलकै या तेते शाकाहारी छलै देलक हन। शायद दर्जन देलकै। हँ, देनी होतै की। हँ, देलकै। नहि देतै, केना नहि देतै? जे बेटी देतै से कहै छी दान दहेज नहि देतै। बिना दान दहेज के केकरो बेटी के कर्जा खैने छी? कोनो बोग पोता पोती के जे ओकरा बेटी के बैख जिंदगी भर उठतै? कोनो बेटा के पढ़ाई में लिखाई में कते पाइ लगै छै? हँ। लेकिन की करबै, दऽ देलक सब चीज, बुझलियै? पुतोहु देख कऽ तऽ हमर मोन गद गद पुतोह भऽ गेल। सुन्दर या? हँ, ए, हमरा बेटियो से सुन्दर। देखियौ, कहै छै दीदी, मुँह सुन्दरे नहि होइ छै, गुण सुन्दरे नीक होइ छै। आब की? देखियौ, गुण तऽ नहि देखलियै। से कहै छै जे तरबूजा ककड़ी तऽ नहि छै जे फाड़ के देखबै जे केहन छै। छै, सही। की? हँ। ओकरो लोक फाड़ै छै तऽ तरमे लाले पियर बुझाइ छै की, लेकिन जीव पर रखला के बाद खटगर मिठगर बुझाइ छै। बुझाइ छै। तऽ? तब रस्ते बास्ते तब ने हाल चाल तऽ देखबै। कहलियै भाड़ दौड़ खैली असगरे असगरे। हमरो तऽ दीदी कि देहे देख के सोचली कि जे पहिने से मोट छी हम। ये कनिया, भार दौड़ैले बुझलियै, हमर भाउजा जे सब रहै, बहिन सब, तऽ हम तऽ अपने बुझैते छियै जे यानी खेतो के ने माने हमरा ताक रहै, सब धान गिर गेलै, झड़ि गेलै खेते मे। जग जुग के साल में खेती नीक नहीं होइ छै ककरो। हमरो ननद के जे बियाह भेलै दीदी, तहिना सब मकई जे छै से सढ़िया बनसुगर जे भेलै लीलगाय खा गेलै, की करू? हँ, तऽ हम चलि जाइए खेत पथार आ अपना बहिन सबके कहियै, गे दाइ, सबके आनि बानि दऽ दही कि एकरा देलकै, केकरा रखलकै, सब सधा देलकै, बुझली? हँ, अपना सब केकरो देनाइ भेलै से। हँ, आ ओहो की जे रखऽ वाला चीज होइ छै, कने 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 जते आयल सबके तऽ दिअ पड़ै। भैंसुर केहन छनकटहा छै, देखबे करै छियै। बाध बोन नहि जेतै तऽ लाठी सुरऽ लगै छै। कर कुटुम्ब के घर मे हुनके डरे नहि अबैत रहै छियै। दुआ पर बैसल रहै छथिन भैया तऽ हमरा धिया पुता के हहरबैत रहै छथिन तऽ हमरा डर होइत रहै हाय, अहाँके कि की कहीं कहतै? जाय बा कहीं भैंसुर भऽ के किछो नहि, नहि। उटपटांग कहि देतन तऽ बुरा नहि लाग जाइ? नहि, एहन कोनो बात नहि छै। कनि कनिया हमरा देखा दी। दाइ। चिते छथिन? हँ, बेटी के रखने छी। रखत हम। नहि कनिया, धान तान के सम्हारि लै छी तब जादा। हँ, रहतै ने। कनिया के लऽ कऽ आइए ने। दामाद हमर एतै रहै छथिन। चूल्ही पार देली से है ना है दीदी? हँ, उएह चूल्ही छियै। देखिए, अखन जग जुग में तऽ इएह सम्हारने होय। तऽ हँ। हँ। नीक रहै छै। एलै हमर पुतोहु, देख लिअ। देखी। बैठ बैठ, जे बैठा कऽ देखा न बेलू। हे। बैठू, देखी। पुतोह कतऽ तऽ लगै? नमगर पोरगर लगैया दीदी। देखी, तऽ हम बेटे जोग ने बड़ पुतोहु नीक है, बड़ सुंदर है हमर भौजी, देखे। केतबो नीक होत पुतोह तऽ बेटा जकाँ। अहाँके बेटा तऽ कोनो कहैया जे अहाँके भैया के बेटा छी, ओ राजकुमार जकाँ। ए, भौजियो राजकुमारी है ये चाची। कनि देखा दी। देखी, देख दियौ। मुँह देखन लत। लाज। गाँव घर के छै कि शहर के? नहि नहि, गाँवे घर के छियै, संस्कारी बड़। ओ। हँ। बाप रे। चांद सन के सुंदर चेहरा है। लिया, आशीर्वाद दै छी, खुश रहू, खुश रहू। जोरे जोरे भगवान कहै छै जे अहाँके लाल देत धिया पुता। जा कनिया के घर जा। चलू, ठीक छै, जाउ। देखी। ये खाय पिए यार ले दही ना? ना। कनिया के भरि दिन ना खेने छी अखन तक ले। हमर बेटी जे छै, भरि दिन फुदुर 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 दुनू करैत रहै छै। नया में कहै छै जे ननद भौजा के अहिना होइ छै। एगो बात कहू दीदी? हाँ। 500 धेने छली मुँह देखौनी ला। कहली कनिया जेबै देखा तऽ 500 रुपया, लेकिन कहली कि ई तऽ बदलेन होइ छै, देनी लेनी, हम देब तऽ अहाँ देब, अहाँके नहि देब तऽ अहाँ नहि देब। हाँ, कोइ बात। ताहि दुआरे 500 भजा लेल कि कोनो धोछा धोछी हमरा जाय जनमल के देत, बेटी पुतोह के नहि देत, ताहि दुआरे 500 भजा के आ तै 100 रुपया देल जे अहूँके दिअ में आसान रहत। कोई बात नहीं कनिया, अहाँ तऽ ओ 100 देली, हम तऽ कहै छी कि जे ओहो नहि दितियै रहै तऽ ठीके रहै, खाली आशीर्वाद दिअ दिल। कम छै तऽ कनि बढ़ा के अहाँ दऽ देबै तऽ अहाँके हल्का पड़त। खैर, ओ सब कोनो बड़का बात नहि छै। पुतोह नीक है आ सबसे बड़का खुशी के बात छै दीदी कि जे सकारने छल से अपने मने सब किछु दऽ देलक। देखियौ कनिया, हाँ? सब चीज दैयो देलकै। गाँव में बहुत पुतोहुओ बड़ मानैया हमरा। राति आर के जे सुतै छी ने तऽ अपने मने घुसकल घुसकल आयत, हाथ पैर जाँतऽ लागत। देखियौ। कहै छी की धिया पुता एखन छै भेजा देलहुँ जाउ सुतू गो की हमरा नया नया में अहिना होइ छै दीदी देखियौ आ नया नया में तऽ पछमुरिये की करत जे पाछुए से एक चुरुआ तेल में चानी में मलि देत हाँ। आ जँ एक डेढ़ महीना होयत कि टोकना खरीदे लागत कैला भिन हुअला तऽ ई सब हम सब अपने कयने छी तऽ नहि जानबै कोनो हम तऽ डेढ़ महीना अयला भेलै हमरा सासके भिन कऽ देलियै हमर से कमायत हमर सास बैस के खायत कि हम गिरथानि भऽ के खायत ई गा ई सर समाज के परंपरा छै आ यहाँ के लिए कैला के बेटी पुतोह करत परसू करतै तऽ करतै हम अपन बुढ़वा लऽ के अलग बूढ़ के बाल फेर फार होइ छै एला चिंता नहि करे के छै ठीक छै जाइ छी तऽ की तऽ बैठू ना कनी ना खा ना लिअ बैठेबै देखियौ धारो दर तऽ खत्मे भऽ गेल सठै सठै तऽ की खाय लए की बैसू करियै ये गुनो मुनो छौरी सब हमर हेते हेते दऽ देलकै सबके आइ बादमे आयब कोई बात नहीं पूरी आर पकेबै तऽ बेन दऽ कहै नहि छै धछिया 100 रुपैआ लऽ कहले हन हमरा पुतहु के मुँह देखै लए जे 500 भजा लेलियै दैमे आसानी रहतै गे तोरा पुतहु के तऽ 500 बचत नहि ओकरा देबै आ 3000 ओकरा गछते छै से देबै आ बैंड वालाके जे छै 4000 बाकी छै ओ भेलै आ ओकरा बाद जे छै से हँ गाड़ी वालाके सेहो तऽ बाकिए हेतै ये कथी एना एना गिनै छै 1 2 3 4 कथी गिनै छियै हाँ? बेटा किछु कहि कऽ गेलौ हमरा तऽ नहि किछु कहलकै हमरा एतनी कहलकै माय के फोन आबै छै से हमरा जरूरी छै जेनाइ हाँ कियाकि ओहिठाम स्टाफ कम भऽ गेलै हन हम नहि जेबै ने तऽ फेर तऽ हमर नौकरी बेटा छूटि के तऽ जेतै। पठा देलही तू बेटा के तऽ पठा देलही आ बेटा जे बियाहमे जे धूमधाम केलकै तकर जे रुपैआ सब बाकी छै बैंड वालाके बाकी छै गाजा बाजा वालाके बाकी छै हैं हलवाईके बाकी छै ओ सबटा जे हमरा तगादा केलकै तऽ ओ रुपैआ देबै आ कि बेजती हेबै देखियौ आइयो अहाँ जे ई खिस्सा जे हमरा कहै लए हाँ। तऽ समझ जे रुपैआ मुठा देलक अहाँके हाँ। अहाँके देलक कि बेटाके देलक तऽ अहीं दुनू बाप बेटा ने धैने छियै तऽ दऽ दितियै से नहि ओहिमे से लऽ कऽ घरमे तऽ धेलको है बेटा बुझली ना घरमे तऽ हाँ धेलकै। ओ रुपैआ ला जल्दीसँ आ हम जे छै ने लऽ कऽ जेबै आ सबके देबै आ पिंड छोड़ायब अहाँ जे हमरा पर बजऽ लगै छियै आँय तऽ हम तऽ सब बात अहाँके कहिते रहै छी पुछियौ छोड़ाके फोन कऽ कऽ आ हमरा पर हल्ला गुल्ला नहि करू ओहिना हमरा माथ पीराइए माय माय दनाइ दिअ ने दादा देखियौ एना भनवा के यौ हमरा से खाय ले मांगै छी जाउ ने सबे छै घर में हमरा दोसर चीज के टेंशन अछि हैं आ खाय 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 खाली मर्दाबा गेलही रह तऽ देखै ले तूही हमरा सोन सनक बेटी के जे बानर सनक बर कऽ देलही से देखी ने पुतहु देखै ले हम गेल रहियै तऽ चिकन गेलियै ने गई बेटी जे उड़ल जाइ छलौ हँ आँय बेटी जे उड़ल जाइ छलौ तऽ की करितियै जेहने टेढ़ कोदारि भेटलै तऽ को टेढ़े कोदारिसँ बियाह कऽ देलियै आँय ए शरदुआ बाप भऽ कऽ तू एहन बात कहै छी गे मे आँय? गे कोनो धचियार नहि नहि तू हमरा दूस तऽ बड़ चिकन आँय चुप चुप बजर खसुआ तू तऽ घिनाउन छै घिनाउन ई छै घर फोड़ा जो तू पाइ लऽ कऽ हँ जमीन वाला के एडवांस देने छियै ने ओ जेबै सबके हिसाब किताब कऽ कऽ जमीन वाला के देबै आ रजिस्ट्री करा लेबै जो जो घरमे रखने हेतै कोन पाइ हम देम पुछिया छोड़ा के फोन कऽ कऽ जे कतऽ रुपैआ रखने छै तब ने देब निकालि कऽ हमरा हाथ के नहि देलकै धरै ले नहि देलकौ ना एको गो नहि रे बा गे मोबाइल ला मोबाइल ला देखी मोबाइल ला तऽ भाइ पाइ एकोटा नहि देलकै पाइ नहि देलकै तऽ की केलकै पाइ देखलौ गै पाइ नहि देतै तऽ तऽ जुलुम भऽ जेतै आइ रौ बा बाजावलाके पाइ छै हैं धरा के देलक छौरी लाइने पर यऽ बोलियौ ने आँय लाइन पर छै हाँ हेलो बौआ रौ आ खुश रह खुश रह आ पहुँच गेलही हाँ आ नौकरी ज्वाइन केलह अच्छा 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 बड़ बढ़िआँ बड़ आ मोन लगा कऽ काज करिह आ कहलियह कि जे ओहिठाम जे रुपैआ देलकऽ दहेजवला 2 लाख रुपैआ हैं ना ले ले पूछी पूछी हेलो ये बैग ये बैग यो की भेलियो यो की गा छरिया बाप रे बाप रे बाप रे यो उठो ना यो ये मेरे की भेलो रे माय देखी बाबू की भेलो बाप रे गर्दन कटि गेल गई गई गर्दन कटि गेलो गई गई गर्दन कटि गेलो गई हाथ गई गई 2 लाख के 2 लाख के घाटा लागि गेलो गई हां भौजी के के मारे छौ हाय हमरा गर्दन कटि भौजी छियै नव धव छै मारे छ नव धव छ की भेला किया मारे छ हम पुरान भऽ गेलियौ नहि गै हम पुरान भऽ गेलियौ तऽ हम बाबू छ ना बाबू छियौ भौजी के किया मारे छ ए तोरा बाप के औकात नहि छल ए तऽ हमरा बेटा के ठकि कऽ तोहर बाप जे छै हमरा बेटा के गला में बान्हि देलका ए कथी कथी करै छी आँय कथी करै छी? देख, निकल निकल घरसँ गे, 4 लाख रुपैआ 4 लाख रुपैआ पागल भऽ गेलै छलै। चुप अहाँ नहि बाजू तऽ ए, हम नहि बुझब जे दमाद छी हँ दमाद छी अहाँ। कथी ले मारै गई। छियै लबकी पुतहु के एकर आ गई हैयौ मारे छ कहबा तऽ ना 4 लाख रुपैआ गछने छलै तऽ की भेलै नहि देलका कहलकै जे हम बौआ के हाथ में बिदागरी से पहिने गिन कऽ दऽ देबै छौड़ा एकरा देखलकै हँ 4 लाख रुपैआ बिसरि गेलै बिसरि गेलै तऽ भैया न भैया के नहि मन हेतै लै के तऽ नहि लेलकै तऽ की भऽ गेलै अच्छा भैया के ओहिना जन्मा के पोसि देने छौ गै गै पढ़बा में कते खर्चा भेलै से बुझल छौ पढ़बा में आँय कते खर्चा भेलै तोरा सबके पढ़बा लिखबा में कते खर्चा भेलै आँय गे तऽ भौजिया के बाप से लेबह आँय गे गई ओह तू जो घर जो। घर गई। जो, छोड़ दही जेहन ओकरा नहि हाथ पैर बोक बता जकरा से तोरा बियाह करेलियो तकरा तऽ हम जे छै 4 लाख रुपैआ देलियै तखन तोहर बियाह भेलो आ हमर एते सुन्दर बेटा तकरा हम फोकते मे बियाह करबै गर्दन काटि देबै गै गर्दन काटि आँय? इतने हमर बाबू को जुड़लो उतनी न देत अच्छा हमर गै, कोई गलती ओइमे तोरा जन्माबऽ के लेल जुड़लो तोरा बाप के नहि जन्माबऽ के लेल तोरा बाप के जुड़लो तो बाबू गचने तो आँय? बाबू को कहू हाँ तऽ गना बाप के जन्मल बेटी छी ना हैं बाप के जन्मल बेटी छियै ना हैं तो बाबू गचने तो बाबू को हाँ, कहू ना हाँ बाबू के कहिए त तो जब हाँ का बाबू से लऽ के अयबहक तब घर में रहबक ओना नहीं रहबक हाँ निकल घर से हे झोरा कतऽ छै निकल निकल हर बात तोड़ दे तहन की करब जेहन पड़ै छै हमर माय बाप तेहन पाबै छी हाँ ले निकल घर से निकल देखिए देखियो भौजी हम कुछ नहीं कह सकै छी अब अहाँ के बाबू निकल बचिया है पैसा तऽ नहीं देलकै तऽ ये दीदी रंगना तू ही सबटा केला तोरा दुनू दुनू के मिली भगत छलो हम की कहलियै कटिबा देखियौ बड़ चुकन कनिया अछि ई जोत करै छै घर इज्जत करै छै घरमे देखै छै इज्जत करै छै इज्जत करै छै लोक देखै गाँव के बाबू मोर तऽ तो बात सब लाग दो बड़ पठा दहन नहीं रहा देखी रुपैआ के कारण हम जेल जाय लए तैयार छी हम रुपैआ के कारण जेल जाय लए तैयार छी बाबू तो लोभी भइल छोड़ दही छोड़ दही चकठवा जब जेल जाय ला तैयार छै हाँ। जे करैया जेहन ओकर बाप करके तेहन ई पाबै छै आ जेहन एगो हमसा करतै तेहन पैसा छोड़ गए गए हम जेल जेबै तऽ तू सब बचि छी हम जेल तऽ जेबै। हम सब नहीं मारै छी हम सब नहीं मारै छी तोरा रुपैया चाही ना हाँ। तऽ तो मारि दो ओकरा जे करहो तू आगे आगे जतऽ जतऽ जेबहो ततऽ ततऽ हम दुनू माय बेटी जेबै अच्छा कर तऽ एकर मतलब छै जे सबके मिली भगत छलौ सबके मिली भगत हमरा की पता हैं? है गई सबके मिली भगत छलौ काटी वाला फाटी वाला हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला लकवा वाला रुपैया रखने छै आ नहि देलकै हम तऽ मने मने कहियै कि जे हमरा बेटा के हमरा कुछो पते नहि चललै, रुपैया हमरा तें हमर बेटा चलि गेलै दिल्ली आ ओ चकठवा हमरा एक बेर है सुन। कहलक जे एकर माय नहि देलकै रुपैया आ ओ अपन बेस- मौसी जे चमचिकनी छै एकर माय छिछिया लिया रानी छुच्छी से एको बेर कहलकै जे हम नहि देलहुँ हन रुपैया हमरा तऽ ई पता रहिते रहै तऽ हम माफे पर से घुमा दितियै रे माय गे आँ? अथी केना केना छै मारिए दै छै मारै की कथी ले रे निकाल दे घर से हाँ हमर बेटा गेलै ने परदेश कमाइ लए परदेश गेलै ने बेटाके हम दोसर बियाह करबै हटा एकरा नजर से हट देखी अगे हे बाबू हे, हमर हे। हमरा पास के फोन कर रे आ तोरा तब बुआ। पैसा दे ना ओकरा बाप के हाँ, फोन कर। गई सबसे बड़का पाई जखन जेतै ना फोन से नहीं अपन सुनतो दिमाग अब नहीं लगा हमरा घर में गार्जियन सब दिन से हमर से हमरा बाप के तऽ चलैये नहि देलकै हमर से आ तू अपन जुत चलबै छै हमर तऽ चलैये नहि देलको आँय बाप रे अपन भीख दिमाग मंगा लगेने घर वाला की करी हमरा घर के गार्जियन जे कहतै ओहि हाँ में हाँ हमरा मिलबो हाँ। पड़तै आ तोरो मिलबो आ तोरा बेसी दिक्कत छौ हाँ, तऽ जा सकै हाँ तऽ कतऽ गेलो हाँ कतऽ गेलो हे बाबू हे हे ले अपना घरवाली के जो निकल हे बाबू एक दू दिन के बाद चल जेब छोड़ दो चल अब जेबो। भौजी के पठा दे छ तऽ चल दह हे भौजी हम निकाल, कुछो नहि कर सकै छी अहाँ के जाय के ये ने तऽ जाओ आ बाबू जे अहाँ करतो तो सेहा ने करल पड़त सुन देखो एहिमे हमर कोनो अब कसूर नहीं छ बुझलो आ हम कुछ कहियो आब नहीं दहेज के पैसा देत तब लऽ के आयब तब रहै ले पाबबै घर घर में में नहि तऽ नहि रहै रहै के छै हमरा बेटा से बुझलियै? तऽ तू की अपना भऽ गेलै? बाप के कहियो हैं? जे दहेज ए। वाला रुपया जे बाकी छ ओ दे ए, ए, कऽ तू गे। छ ठीक छै नहीं तऽ बुढ़ा ए। मारि देता चल जाई घर तोहर दामाद पूछै छौ जे की भेलै दामाद की से भेलै? पाछू फरिए हैं? जा तमाशा जा, पैसा कनि लऽ बंद कऽ केने रहू ने तऽ डेंगा देबहु के हम ए छिनार जकरा दांत नहीं फाड़ कहै छै कनिया नहीं तऽ लोग कनिया की करतै एतऽ से निकलो दुनू परानी जाओ देखी दू तीन दिन अहाँ कथी लए दू बजै तीन छियै दिन निकाल तऽ भऽ गेलै सब अहाँके बर्दाश्त नहि होइत रहैए बोलै है तऽ तोरा बर्दाश्त होइ छौ तू बेटी छा से कथी लए मारै छा कथी अरे हे हे बाबू, सुन एक हे दिन सुन सुन रह सुन जाना। तोरा जे हम दहेज नहि देतियौ तोरा ससुर के हाँ तऽ जहिना केलकै हम करै छियै ने तहिना तोरो संगे होइतौ हम तऽ दहेज दऽ के तोरा बियाह कऽ देली आब की कहियौ मुँह खोलेबै दहेज के दहेज के दहेज के पीछे पड़ल हाँ। गे छोड़ कान खोल के सुन जब हमरा घर से पुतौह चलि गेलै तऽ तू अपना से के ले आ तू चल आ निकल निकल तू निकल हाँ। चल जा कनिया के असगर खाली टेम्पू पर चढ़ है की बात हमर बाबू दहेज के खातिर मार के भगा देलकै भौजी के जा नहीं देने छलैया नहीं से वहाँ बात तऽ कहलियै गाँव में एते के देबे निकल के अहाँ के केना झोपड़ी मरैया नहीं से बात देखियो कनिया तोरा बच जरूरी छौ। छौरी हमर तोरा- की करी हमरा एहिमे रहै के ना है हमरो घर से निकाले ये चाची देखियो ना हम कहलिए दू तीन दिन रहबै हमरो कहे से घर से निकल के चल जो हाँ, ठीक है तऽ कहैया जब कनिया ने तऽ लोग कनिया कोन काम के हाँ हमर अपन घर छी ना अब बलेल हाथ से आज अहाँ के बाप रे ओकरा मचान पर की कलकै ए अहाँ हमर साइकिल बारे में कुछो कहि नहि सकै छी खूब बुझलियै ना? गाँव वाली के मचान पर धर संभाले एतनी गाड़ी हाइन पड़ै होइ छै। छौ एतनी हाइन होइ छौ से ले तऽ मोटरी उठा आ से के लिए हाँ हाँ चल जाइ छी बड़ भारी भऽ गेलियै कहलियै कि अच्छा, जो ना, दीदी जो ना। दीदी टेम्पू पर नया कनिया चुनरी ओढ़ने की चल रहल जाइ छै तऽ देखलियै तऽ हम कहलियै अहीं के पुतोह या बाबू हौ हाँ अथी टेम्पू भाड़ा दऽ टेम्पू भाड़ा दिया हाँ न है नहीं आब छौ घर से निकाले छ तऽ पैदल तऽ नहि जा सकै छी हम अपन ससुराल सुन चौक पर जेबही आ घर मुतना के जे टेम्पू लागल छै ओपर बैठ जइहे चल जइहे ओकरा हम दऽ देबै ए फ्रीए में दऽ दे जा हाँ, तू हाँ, कहि तू जो ना। कहि देलका हन ठीक छै चलो बाप रे दमादो कैली तऽ एहन कैली जकाँ जे कूड़े के ए, ढेर दामाद के तऽ छोड़ू हमर बेटी जे छै मिनटो में हमर घर घुमा बेटी तऽ अहाँके केहन रहै से पूरा गाँव जनैया अच्छा अहाँके गप भऽ गेल कहलियै दीदी आब तऽ पुतोह चलिए गेल तऽ उ मुँह देखौनी जे 100 रुपैआ देने रही से दिउ ने ई हाट छी तरकारी आने जेबै ए माय देखियौ देखियौ अहाँ सब एकरे कहै छै घर फूटे तऽ गमार लूटे जा पुतोह नहि पुतोह यऽ के तऽ एक डेग नहि निकललै आ ई हे रुपैआ तऽ जखन उठि मुँह गेलै। देखल ए, दऽ दियौ। तै जखन मुँह देखलक तखन पुतोह छलै ना हाँ आ पुतोह छिते नहीं है तऽ काल्हि होके हमरा बेटी पुतोह में हाँ तऽ काल्हि एबे करतै काल्हि ना होके हमरा बेटी पुतोह में कहब कि हमर पुतोह तऽ लऽ के भागि गेलै तऽ हम की करियै हम केना देबै ओ बुढ़ जात हमर लाउ है दऽ दियौ हाट छै जाइ छी 2 किलो बैगन मुरई या की कहै छै आलू लऽ अबै तरकारी 4 दिन खबै है जाउ ना परोरे आनि कऽ खायब बस हमरा कोनो मतलब या आँय दिउ दिउ हमरा घर में यहाँ बाप आगि रे, लागलै एहन तैलिए पर घर। मटिया तेल ढारे एहन घर जे कहै छै जे पुतोह के बाप से तऽ कहली बड़का बड़का कहबै का के सकारल देबै निकल के आ देखी दहेज लियौ। आ एकरा हे दऽ देतै उपरा के नहि दिअ बुझलियै कहि देली हन अहाँके पैसा दऽ देली ककरो लग बजबै नहि कहानी पिहानी की हम अपन पाइ लेली आ बाजल तऽ हम भर गाँव बजबै आ खेबो नहि करबै बना बटबै देखियौ देखियौ जकरे डर रहै सएह भऽ गेलै जेतै ना कहबे करतै ना आँय कहि कऽ कथी हेतै कोइ हमरा रुपैआ दऽ देत जाबे मौगिया हमरा रुपैआ नहि लऽ कऽ एतौ ताबे घरमे नहि घुसऽ दिअ श्राद्धवा तोरा कारण हाँ बेटी बेर में तऽ लोक हमरा थू थू करबे कैलक जे हाँ। सोन सनक बेटी के बानर सनक बर कऽ देलहु लोक चलऽ नहि देलक फिर? ओहि दुआरे पुतहु हमनी के कैलो है ना आ तै पुतहु के तू घर से विदा कऽ देलही श्राद्धवा है ना आ फेर टोला भर के मौगी हमरा तऽ देह पर चार लोहा कथू करते है ना जे घर से लड़की पुतहु के भगा हाँ, तऽ देलही जे हेतौ तोरा हे, श्राद्धवा। जे हेतौ तऽ हमरा लग पठा दिअ हाँ, पठा दिअ। हमरा लग पठा दिअ नहि देतै दहेज ओहिना बेटा फोकटमे जन्मेने छलै फोकटमे पढ़ेने छलै कहलकै